अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। बिहार सँ एहि वर्ष 2403 टा लोक हज करबा लेल जेता मक्का, यात्राक तैयारीक सीएम नीतीश कुमार द्वारा समीक्षा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 22 आ 23 अप्रैल के सऊदी अरबक दौरा पर रहता। हुनका एहि यात्राक निमंत्रण क्राउन प्रिंस आ प्रधानमंत्री मोहम्मद बिन सलमान देलनि अछि। मैथिली विकास प्रतिष्ठान द्वारा कोर कमिटी सदस्य लोकनि के समाज सेवा में और प्रभावशाली भूमिका निभेबाक उद्देश्य सँ विशेष प्रशिक्षण सत्र 19 एवं 20 अप्रैल के आयोजित कयल जा रहल अछि। राज्यसभा सांसद संजय झा कांग्रेस आ आरजेडी दुनू पर निशाना साधलनि अछि। ओ कहलनि जे चुनावी वर्ष अछि, बहुत रास लोक दिखाई देता। ओतहि तेजस्वी यादव पर ओ सेहो जमि कऽ बरसलाह। मल्लिकार्जुन खड़गेक बिहार दौरा पर ओ कहलनि, किछु नहि बाँचल अछि कांग्रेसक। दरभंगा जिलाक ग्राम सजुआर में स्थापित मातृ सदन दरभंगा शाखा के दिव्य उद्घाटन 18 अप्रैल के स्वामी शिवानंद जी महाराजक दिव्य उपस्थिति में वैदिक शास्त्रोक्त विधि अनुसार संपन्न भेल। टेस्ला आ स्पेस एक्स केर सीईओ एलोन मस्क कहलनि जे पीएम नरेंद्र मोदी संग बात करब हुनका लेल सम्मानजनक अछि आ ओ एहि सालक अंत में भारत आबय केर बेसब्री सँ प्रतीक्षा कऽ रहल छथि। बिहार विधानसभा में विपक्षक नेता तेजस्वी यादव भ्रष्टाचार पर नीतीश कुमारक सरकार पर जोरदार राजनीतिक हमला कयलनि। ओ स्पष्ट स्वर में कहलनि कि भ्रष्टाचारक ई स्थिति एहन अछि जे सब विभाग में ताबड़तोड़ टेंडर निकालल जा रहल अछि, जाहि में सब विभागीय मंत्री सबक 30% कमीशन तय अछि। 24 अप्रैल के दरभंगा मधुबनी के मध्य भैरव स्थान में प्रधानमंत्री के प्रस्तावित कार्यक्रम के लऽ के बेनीपुर में बैसार आयोजित। जन सुराज परिवर्तन यात्रा सह जन संवाद कार्यक्रमक तेसर चरणक शुरुआत ग्राम पंचायत राज रमौली सँ कयल गेल। रेलवे के बहुमूल्य संपत्ति के सुरक्षाक दिशा में एकटा पैघ तकनीकी छलांग लगबैत पूर्वोत्तर सीमा रेलवे सुरक्षा बल एआई संचालित तकनीक के इस्तेमाल कय के रेलवे के जमीनक गैर कानूनी गतिविधि आ अतिक्रमण सँ मुक्त करय लेल कईएक उपाय शुरू केलक अछि। अतिक्रमणकारी सँ रेलवे के जमीन खाली करबा लेल मिशन 250 प्लस शुरू। विश्व शांति एवं मानव कल्याण हेतु संत गुरु कबीर सद्ज्ञान यज्ञ सह संत सम्मेलन राजनगर के सुगौना कबीर आश्रम में आरंभ भेल। बॉलीवुडक प्रसिद्ध अभिनेता मिथुन चक्रवर्ती असमक मुख्यमंत्री डॉक्टर हिमंता विश्व शर्माक प्रशंसा केलनि अछि। ओ कहलनि, ममताक तुलना में डॉक्टर शर्मा एकटा शक्तिशाली मुख्यमंत्री छथि। विस्तृत समाचार पढ़े लेल फॉलो करू मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर वेबसाइट, व्हाट्सएप चैनल, फेसबुक के प्रोफाइल पेज आ समूह एक्स एवं यूट्यूब चैनल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।